समाचार केहन छै? कते दिन पर तू हमरा लग फोन करली? एकटा संगी साथी भए कते दिन पर तू हमरा लग फोन करली? याद नहि आबै छलऽ? हमर माय आ बाप, हमर भाय भौजाइ तऽ सब बेईमान भऽ गेलै। जहियासँ बियाह करि देलकै, एक दाइ गेलियै दोहरा कऽ आयल छियै, तहियासँ कोइ नहि एलै हमरा लै लए आ नहि कोइ फोन करै छै एको दाइ। आ साउस हमरा कम नहि उलहन दैया, दशा करैया एकदमसँ। हमर माय केहन नीक छै? सब कोइ नीके छै, ककरो किछो नहि भेल छै ने? ए, हमर भैया भौजी आरके सब नीक छै। एक रत्ना दिन राति हम कानैत रहै छियै जे जाइए हमर नैहरा, लेकिन कोइ नहि गे आबै। ई कथी के हमर खिधास छै गे? कथी के हमर गिलेंडर छै गे? फोन वाली गे, गे आइ कोना से नैहरा उखड़लो जागलो तोरा गे नैहरा वाली? अखनी काटि दै छौ ल। नैहरा से फोन आबै छौ, अपन कुल परिवार के तऽ नहिए आयल हेतौ। हित प्रेम तऽ आइकाल्हि ककरो कए दै छै फोन। नहेरा बाली गे आब कोइ- डरलाही। कोइ केलकै ने फोन? तू कोइ खिसिया छी माय? तऽ कोइ अपन नहि ने रहै, हम सुनै छलियै ने रहै, कहै छलै बियाह कर दे, कोइ नहि एलै, सास हमर गजन करतै गजन जो। एकर पड़ोसिए रहे। तू हमर नाम के लै छी? टोल पर लोक फोन करै छी? हैं? फोन ई नहि केलकै। अहाँ दए कुछो नहि कहलियै। हमे कहलियै हमर बेटी मरि गेल छलियै, बला छलियै, हमर नैहरा से कोइ नहि आबै छै, से कहै छलियै। जौन हमर माय लग ने जन हमरा के तोरा जान में ना छौ माय बाप, माय बाप ना जानतो हैं? लोग के कहै छै जो ना कनी कहे हमरा अंगना में। आब लोगे कहि देतो आ एतो विदा कर, हम विदा कए देबो? हम नहि बुझै छै। हमरा सामने फोन एली, फोन नहि केलकै। अरे तू बहुए दिस नहि रह, जो अपन काम करके भैंसो माल के जो ना कुट्टी सानी लगा दिए दे लिया मार बुरा गुंडा जो। हमरा सामने फोन एकर एलै, फोन तऽ नहि केलको, एकर पड़ोसिया फोन केने रहे। बुझलियै, कोई एकर केलकै, साथिये केलकै, कोई केलकै, एकर अपन परिवार के खानदान नहि ने केलकै रे। ओकरा नंबर मोबाइले नहि छै सब लगे। तोरा आर से हम नहि सकै छियै, लेकिन हम नहि जा देबै। जो तीन काल में एको काल में जा गोर लागै छी माय, हमरा जा दिअ ने। गोर लगै छै गई भली उठ, चल काम कर गई, उठ चल। जा चल, नहीं चल, मियाँ के चल, गई। चल, अंगना में लारी हत फोन लहरा बाली। देखै छी केना करै छै। कल का आदमी लहरा पदनी लहरा पदनी लहरा कते दूरा लड़ा जरा भरल छी आ ठगना पानि में डूमल छी छौ कोई कते आ चार और लार धै सब डबा बुझली। हम जाइ छियै, बकरी हमर छलै चौरी में, नरियो कुत्ता खा जायत। हमरा देखी एगो एगो की पकड़ि लेलकै नाटिया गो। हम नहि करबै किछो नहि, जो हमरा नहि जा देलकै, हमहूँ नहि करबै। तो तो बुढ़िया करैत रहतै। अंगना में देखियौ सब 10 साल में हम जाइ छियै घास लऽ, तऽ मोबाइल लए लिअ आ बैठल रहियै अंगना में। चौरियो में तऽ घास भूसा भेटै छै कतौ ने, जरि गेल छै। भगवानो के की ऊपर में छै। जाइ छियै, कनि मनि भेटतै काटि लेबै, चलि एबै। हँ गे, घरेमे छियै। सौ हमर साउस जे अङ्गनामे रहै छै राक्षसनी, तऽ ककरो लग फोन तोन नहि करऽ दै छै, बुझली ने? नहि बतिया दै छै। अखनी चलि गेल छै चौरी घास काटै लए, ताहि दुआरे। आओर तऽ सब ठीक छौ हमर। ले आबैत हेतै, बादमे फेर फोन करबो, कखन तो नहि रहतौ साँझ खिनके तऽ काटै लए रहतै। कतौ ने घास भेटलै, रहि गेल छै चौरी। भगवानो के बाप रे बाप छै। लारे कनि नेने जाइ छियै माल जाल, एकटा बैठल हेतै कते छुछे एलै ढकिया लए कऽ। नार नेने छियै, कुट्टी काटि कऽ देबै। घासे ने भेटलै चौरीमे, डहि गेल छै। घास रहतै तब ने काटबै। बुढ़िया डाकनी कहींके धऽ हमरा तऽ देखऽ नहि सकै छै। कोनो के ज्ञाने फुटली आँखि। इएह टा हमरा, इएह टा दुनिया संसारमे जेना लगै छै साउस छै, आओर कोइ छेबे नहि करल छै। बजरे खसा दैए हमरा। जाइ छै हम ओते रौदामे काम करै लए। कते रौदा छै टहटौआ, नजरि नहि टिकै छै, एते रौदा करना छै। कते दिन से पानि नहि पड़ल छै एक बूंद। धरती पर टांग रोपै छै तऽ जेना लगै छै टांग पकि गेलै एकदम। अथी पर के धधकलहा आगि पर के टांग राखै छियै आ तब हमरा कहैत रहै छै चौरी जो, चौरी जो। आँय, एते सुन्दर जे छियै हमे, एते नीक। जाइ छियै, कुटिए देबै खाय लए। भगवानो बेमाछ भए गेल छै चौरीमे, कतहु नहि भेटैया घास ने भूसा, कथी करबै? इएह जेबै हम रौद बसातमे बौआबै ले, एकर घरमे आयल छै कथी नौकरी करै ले, हमे जाइ छियै हम घास काटै ले आ चौरी। कतौ एकटा हरियर घास नहि छै चौरीमे, की करबै? कतऽ चोरी से तू लए कऽ आबै छी एतेक रौदामे? गेलियै धिया हँसुआ लए कऽ, छिट्टा लए कऽ घास काटबै। लाय पकड़ा। पकड़ा नहि छै कतौ चौरीमे, तऽ एकदम खर जरि गेल छै घास। बरसे नहि होइ छै तऽ चोरी मे हैया फल ओने कतऽ से भेटतै? एलियै टालमे, कहलियै जाइ छियै माल जाल लेबबै, लए लै छियै, कुटिये काटि कऽ देबै खेत। अपना तऽ बुढ़िया कोरि खोंटी कारी धुधुर छै तऽ रौदामे घास काटो आ मरो आ जियो तऽ ओकरा कोनो फरक नहि पड़तै। हमहूँ तऽ एने छियै। आब करबै की? एहि बुढ़ारी मे तू मर आ कनिया के कहियो आराम करे ला। हमरा जे दुख लिखल छै से कतऽ जेतै? आ ओ मोबाइल देखैत हेतै, घरमे बैठल हेतै पलंगड़ी पर, पंखा हवा लगबैत हेतै। हमे जे से करबै तऽ जेतै हमरा तोरा घरमे गुजर? कोरि खोंटी बुढ़िया गमे छै कि से तऽ गुजर चारिटा नहि जेतै। धान माल छै, मारि दिए तऽ दुआरि की पर। करबै हमही? बुढ़बे बुढ़िया खटतै सब ना। की करबै हमे घरमे? माल जाल के मारि दिए? मारला से हेतै तऽ सब ना तोही खटबी आ तोही मरबी। तऽ करबै की? के खटतै? तहूँ रहै छ टेम्परेरी नेतागिरीमे, पुतहु मोबाइल लए कऽ पंखामे, बेटा जाइ छै एकदम बाजारमे घूमै छै। हमहूँ जे घूमबै तऽ एहिमे धन माल रहतै? हँ, ओहिना होइ छै धन माल। हले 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 ले ले, जो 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 जो, मर आब, जे मन से कर जो। मोर गा ई बाजार खसुआ नहीं तऽ सब दुनू बाबू टेम्परेरी। हमरा के घर में पेड़ कई सब राख देना ये, हमरा जान मार गए, रोज बसात में मरैत रहे छी हम। जो बेटा राख दे छै, हम जो मरि गेलहुँ रोज में हम। जेने हम अपना रौदामे जा जा कऽ कारी भेलियै तेने हम गे मर्राइन, जेना लगै छी हमर सास तोही छी ने, हम तोहर पुतहु छियौ। आँय, हमे जे गेलियै खेत, घास नहि भेटलै तऽ एक बोझ हम लार बान्हि कऽ राखलियै। तब एलियै तऽ दुआरि बथना ओहिना छौ। आब जे माल बकरी जे ओने से एतै, वही 3 मन मे बान्हल जेतै। खर्रै लए कहने रहियौ, नहि खर्रलही। रौद दे छै, हम नहि जायब कुछो करै ले। हमरा एकदम से देह कारी भऽ जाइए रौदामे जाइ छी, गर्दा और पड़ैत रहैया। ए गर्दा और पड़ै छ? हँ। कहियो मुँह देखबी आँखि धान के? हैं? हमरा धन से कोन नहि, मतलब छै? पैसा कहै छै छै ने। हाथो ठेला गोड़ो ठेला तब मिलै छै भात ढेला, ओहिना नहि होइ छै। बोखारी उपजाना से नहि भरै छै। कतरनी चाउर होइ छै ने, से बाजार से बादाम के दालि आनि के परोड़ तरकारी खेबै नहि भैया, रौदामे काम। वएह ताकै छी, हाथ चाउर आ बाट पानि। हूँ। ऊ हमरा लग मुँह टेढ़, मुँह मुँह टेढ़ कर जा। दुआरि बछड़ा ओहिना छै, हमरा लग मुँह टेढ़ करबी? ऊ तोरा मुँह से हमर मुँह अदला छै गे? ई रौद बसात में हमरा खटा के हमरा ई जहिया से आयल तहिया सब मारि देलक। बुढ़बो हमरा पर 3 मन बाजैया, गजन करैया। पुतोह के घर में सुते नहि आ ई बाध चौरी रौदा करैला के बसात मारै छै, मरै। हम जेबै अपन नैहरा तऽ चल जेबै ने। चल दुआरि खड़ा होइया, चल। नहि, नहि, चल नहि, दुआरि खड़ा। नहि, चल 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 दुआरि चल। करर बौआ, अरे पकड़। करर बौआ। अरे खड़ा भी जो ना जो ना, हम आइ ऋण बना के खा जेबो अंगना में। दुआरि बथना ओहिना खर रहलै, 3 मन लगल ये आ बैठ के ओसरा पर भाषण करिया, मोबाइल देखैया मोबाइल बाली। बाप के न जुड़ा तऽ कहलकै बेटी के नाक में नथिया झूल। केहन रही दिल, केहन सेठ के बेटी, हमरा से नहि छज तो।